हाय रे असगरुआ, ई कते दिन पोले गाड़े वाला काम करबे? कहियो होइ छौ काम आ कहियो बैठले रहै छै। ओहिसँ नीक कहलियो विदेश चलि जो, छोड़ी काम काज के। हो बाबू, तू तऽ बुझबे न करै छो। पोल तऽ हम मजबूरिये गाड़ै छियै ना। 4 साल भऽ गेलै बियाह के, कैला न बात बुझै छो? आइ रे, अते निराश केना तू होइ छै? बड समय छै, बुझली? मन के छोट नहि कर आ चलि जेबा। 2 साल के बीतत समय लगे है, लगे है समय, तू कह तऽ। से बात हमहूँ बुझै छी कि समय न लगिए, लेकिन कोनो शौखो न है जे हम अइया रहती आ तोहर बात सुनती। ए तोरा बात ई ई कहै छियौ, तोरा सलाह दै छियौ तऽ तोरा बुझाइ कि बात बाप कहि रहल यऽ। अच्छा ठीके है, तेहन सन तऽ घरे पर काम काज कर आ जहिया 11टा बाल बच्चा हेतौ तहिया जिया। हो, एगो के तऽ अते पते नहीं है, तू 11 गो पर चलि जाइ छ। तोरा से बहुत ध्यान लगल। ये कनी उतारू ना ये। या ल ल द बस स्टेशन तक हम नहीं जेबै। गए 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 वाला क्या तू बैठी रही जगह बेटा? कथी छोड़ दो ना बाबू, जाहू टाइम में किच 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 करैत रहै छै। आ देखा कनिया, जाइ छ तऽ नीक बात, लेकिन ओतऽ के काम काज सीखते आ चलि अबियऽ, बेसी समय नहि लगबियऽ। ठीके है बाबू, ओमहर कनिया बिदागरी होते आ एमहर हमहूँ बिदागरी। चलू ने, चलू ने, बस के टाइम भऽ गेलै। चलै छी। हाँ जा, बस के लेट हैत। अच्छा चिरंजीवी बाबा, सोहागवती बाबा, आ ई ला आ ई डाली साली जे हेतै से दऽ दियै एहिमे से मिला कऽ। आ बाबू, एक से हमरो दाता। अच्छा होतै जो ना, अबिया से जब देखियौ। गे तू करा फट फट बीच में बजै छै, तोरा से मंगलियो देखि जो बाबू। बाबू नीक जकाँ रहथिन। हाँ चलू चलू। हे सुनू ना ठसकी, बाबू के समय समय पर खाना उना दैत रहब। आ जल्दी आबि जायब। हाँ हम चट्टे चलि आयब। हे निकलू ना ए। हेतै ले नीक से जिया। अरे बुढ़बा, कोन जरूरी छलै तोरा पुतोह के देके 1000 रुपया टाक्सिन पकड़ा दै छह? गए गए, आइ काल्हि 1000 के मोल है। बियाह में जाए है 1000 तो बोला है फुर्सी ना उड़ जेते, हरदम रहता जा मन सा बोले मारबे के तपराक ने खन कन पट्टा में तो काम का घर के। हां हां, पुतोह नामे कला ना निकल त हमरा नामे त कलबे ना करत जेबी में से। गए बियाह आदमी देखे हरदम केना कर जा। आ सुन ना। हां खाली खाना पका ले, बड़का ले, भूख लगल या। आना रे जल्दी, तू तो छोटा टांग में खुटुर खुटुर चलै छै। दीदी मकई खेबी? मकई ना है, गहूम है बकरिया। बेटी गे हे मौसी आइलो तोहर तोरा ला मथी सब लगा ले सने सब। इहो छौरी कते देर लगा देलकै से न जानि। बैठल बैठल लोको देखते तऽ कथी कहतै। या हम मौसी या चल एली दीदी गाय। ये या गोर लगै छी। हे निक रह, निक रह। गोर लगै छी दीदी। हाँ निक रह, निक रह। हे दीदी कथी कहियो, अते मर मेजमान ने सबके कह धऽ के खियाबऽ पड़े, तै पर लेट भऽ गेल भने तू चलि एलियै। आ कहलू आ मेहमानो आयल हौ? हाँ आयल है कि 2 दिन पहिले आयल उ। ए तू सब तऽ मटकोरे में चलि एला, हमरा घरे जनिते छी अकेला आदमी आ हमर ननद केओ नंगटीनी एक रति काम हाँ, किया नहीं बड़ा करे। थी ठसकी लेके ले ला छोट पकड़ लेना कनी भाई जल्दी। मोटरी ले भाई ले, मोटरी ले। आ मौसी के ना भाई रे? ठीक है। उठा, हाँ गिरिया नहीं रे। गिरिया नहीं हो तोरे। हां भऽ जेतै। आई गे लवली। हां दीदी। अभी छड़ा नहीं बढ़ते नहीं क्या? आब को तो बढ़ताओ नहीं बढ़तो मौसी के जल्दी तरह। जल्दी। चल ना रे चल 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 चल। गे बंदी केना छै? आ ठसकी गे दैया गे नहीं भेलो भानस। कैला त चिकरै छ, बनबै त छियै। ए पत्थर चढ़ेने छी, पत्थर की ढोंगा। एगो बात कह त, उ जे गेलै एते दिन भऽ गेलै गेला, आब ओकर बियाह नहि भेलै? गे मोल मेहमान हेराल हेतै तऽ 2-4 दिन रहिए गेलै तऽ तोरा केना छाती दलके हो? हमरा केना छाती दलकत हो? ओते दिन भऽ गेलै कर धरऽ पड़े हमरे ने। दम धर, दम धर। आ आबो भैया ने तऽ कहै छै फोन करतै की केना। फोन करतै बस कहा वाली जाय चिपक जाय ओनिए। बनबै छी बेसी ना हमरा दिमाग खराब कर दऽ। बाप रो बाप, आइ चुगल के गूगल गूगल के बेटी अते हरपटा। आय बाप रे भाई, तऽ सोझे यूट्यूब जखन हैंग मारे है, शुद्ध का नानी पर चलि गेल है, नानी पर। दीदी एगो बात कहिया? पहिले उ छोरी छिड़ियाई हौ। दूरी छोड़ी के मारबे हम पे सुन ले। ओकरा भूख लागल है, ई एते नहीं जाले तक डिब्बा वाला उ दूध नहीं बनेते ताले तक ली। भेलै मेहमान भेलै। आब या दीवाही है तो क्षमता त। तब तू कहिया पियाबे छी गे? हम ही तो सब दिना बना बना के पीबे छी। यो मेहमान कैला किच किच दूध के बात कह न गे। हे दीदी 2-4 दिन दा न, जते मेहमान चले से सब सब चले गेले, तू रहते 2-4 दिन तक कतौ न रहते। अरे सार दू चारि दिन कैला चार बहन के जिंदगी भर राख ले तो अपने ला। हाँ, सार जे पटक नहीं बाज कदी छुआ गाड़ी। जे पटक रे तू सार। ना मार तोरा हम छोड़ी। रे छोटू रह के त मन हमरो बढ़े, लेकिन जनी नहीं छी हमरा घरे केओ नहीं वही दुआरे। तब दू चार दिन रह जेबे तो कथी भऽ जेतौ? तो चल जा तू तो हमर बात पर ध्यान नहीं दै छै। रे एला आब नहीं रहबो, बहुत दिन अइले रहलियो, भाई भौजाई के भेंट नहीं करू, ओतऽ से चल जेबी। ले ना गई मुंह वाली दीदी के चल ना गे। ठीक हम जाय के लागी त तैयार छी, हमरो मन है जे भाई भौजाई से भेंट करती, तऽ कई साल भ गेल। तऽ प्रॉब्लम कथी हो गे? फोन क के नहीं कह पड़तो तोरा जीजा के? तोरा लगे तू फोन करबी ओकरा पुछबी तो कहतो हां जाओ ये उछनापुर वाली, तोरा लगे हो त वो ना जे चल जेबी त पितोते। वो तो चल गई ना। हां भैया भाभी ला पुइन के आ तब केकरो से फोन करा देबे, नहीं तो तूहे फोन कर दिन से चल एली तब नहीं पीते तो बेसी होते होते। ये हां तैयारी वारी हो, नहा सुना ले, नीक से फ्रेश भ जाओ। रो बहन के आप कत कत? हां भैया भाभी के भेंट कर आई गे पूरा लगन जे बोएले ग अपनो बोएले हमरो बोएले त मन नहीं भरला। कहले अहाँ के जाइला कोनो आपत्ति हबो से? हां नहीं हमरा के ना आपत्ति। जाते हो ना वो ना घर वाला जोरे बस्ती गाय इतना ए ई कम में। हां जाओ ना। सुन ना कहलियो कथी आ तो अपना भैया भौजी ला त जेबे करबे आ ओइ से की करब, तो अपना भैया भौजी के जे सायर हो ने तकरा ला चल जा। कहला हमर की होते बेसी नहीं बजै छियै अहाँ गेलियै ओतऽ से। लवली तहु तोरो मुंह कुमारे लेखा फाटले हो अखन के तकला मन जना दे कथि तैयार होय लागी कथा बात के पता नहीं छै। रे मौसी के देखी त मौसी के लात बाड़ी में से बजा के बुढ़िया कहाँ के हम सब कह ध दै छी त बुढ़िया छुटक जाई है सामने बजा दे रे जो जाइ छी गे ओकरा सुतो त सुता हालत चढ़ा भनसा भात। चल तोरा सुता दे हम तोरा छोड़ जा जल्दी आ चल। ये उठू ना। ए जहिया बैसल रहै छी ओहिया अहाँ बहार सोहार करऽ लगै त सफा हेतै त न बैठू ऊपर में बैठू ना। हां ऊपर में बैठू, ओ त पाइने हेरे ने छी घर लगी छै भैया। जा बौआ सब होलै घर लगी छै भैया। सिर सर न कैला छल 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 करै छै। केना केना भेले भेले ठीक है खुश रहो। के बाजी केना रहते तंग तंग उड़ि गेल छी। ए भौजी अकेला नहीं गेली बियाह में से कहतो मौसी कते खिसियाई मौसी नहीं के दीदी। हां मारते के खिसिया कहे वे कन्या के फुर्सत नहीं एक प्रति बियाह शादी में। हे बौआ हम फोन कर देन छलिए मौसी के भैया के मन खराब भ गेल। नहीं नहीं यहां के ढौआ खर्च भ जाय त ओइ दुआरे नहीं गेलिए। ना त पोरने रहे कहां दुनी। हां अपना सब दुआरे नहीं पूछी छी तू गे। हां से दूल्हा भैया उठल मोबाइल चल आय आ ये त एलिए त खर्चा खर्चा से कहले डरतिए बौआ। या दीदी कथी भेलु तोरा? कहलियो ग कथी है? हाँ। जे देखो न ओकरा सबके त बिना कहे कह आयल छियै जे नहिरा दिया जे कनी बाबू के फोन क के कहि दहो न जे कनिया त चलि आयल है। आई के तू घरे नहीं कहलही मेहमानो के फोन नहीं केलिए? ई लवली नहीं जानै छै। लवली कहलकै कथी जे उछनपुर पुगि जाब न तब ओ फोन क दही के। इहे बात सब समस्या रहे छै। आ मान ले ओकरा हम जे फोन क के कहबै त हमरे 10टा बात कहतै। भैया ओकरा नहीं कहो, हमरा ससुर के फोन कर उ मान जतै कहि देना भैया। हां त ससुर के? हां आगे कुछो कहो न उल्टा पुल्टा फेरू त तू हैंडल कर लिया भैया। होते होते ले जा। हेलो सौसरी क्या बदै छी सौसरी? हो जा ना तरकारी अंदर घर में घट गेले। ए ओने तरकारी घटे हो। हो कथी भला कैला त पिताल छ नहीं त महारानी आ त से गे महारानी के नाम केला महारानी त तीर्थ यात्रा में निकल गेल है। हैं तीर्थ यात्रा में कत गेल फेरो? कत गेल आबे ने सौसरी के तब देखबै छियै। आ गेल रहे मौसी गाम आ मौसी के गाम से नहिरा चलि गेलै। बट चढ़ावे बढ़ावे छला ने रे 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 अतिया त चढ़ा हमरा गिरे ले कते पैसे छा आइ रहो जना तोरा मालूमे रहो तले घत लागे छा तखन अंठबे से हाथ एकरा सब कुछ में कथी कथी भेली बाबू? आइ रे तू घर के गार्जियन भ गेला आइ चुगल के छै गूगल के छै ते तू डिसीजन करऽ लगबी आ जे मन हेतौ से करतौ। हो कहाँ कथी के डिसीजन तू कथी कहै छै हमरा मालूमे नहीं कुछ। फेर त की फेर बात करे झापै तोपै के कोशिश केला ससुरा त जिबिया घैच लेबो। हाय रे मोसियारा गाम जे गेलै नेता पुरेला त ओकरा कोन जरूरी रहे अपन नहिरा जाय के? वनडे सोनडे ने फाउन ने पुछार आ नहिरा नहिरा चलि गेलै। ओ बाबू इहे कहल के तब ने गेल कच के पाग बाबू आ के बेटे कहै छै हम नहीं कुछ हमरा मालूम नहीं अभी जानै छी बात हम। हां आब तोरा केला मालूम रहत मन त ही अखन तोरा ऊपर से लगा नीचा तली ततार देती की, लेकिन आब जबान बेटा छै, बियाह शादी भेल छै, ताहि दुआरे बक्सै छियौ। है रे, ओकरा मन बढ़ा के केला न करने छी? अब हम नहीं मन बढ़ल जे हमरा मालूम नहीं बाबू, आंख बेटे कहै छियौ तो तू मर जाए। के माय के देखी त, देखी त, सही में तोरा मालूम नहीं रे। आंख बेटे कहै छियौ कोरियो छोरी मर जाए। रे त एनहन जे कह रहल हो त काल्हि के दिन में जे कुछ तर ऊपर ऊपर नीचा है तो घर में केकरो बात कानो कान में जानकारी छै, आ ऊ जे रामलीला जे दीप नेसने फिरे हो नहिरा ससुरे केने फिरे हो, त तोरा उचित लगे है, उचित बुझाए है? हो बाबू, हमरो ने फोन करके कहलकै। अब ई बात तू कहै छ, हमरा पहले रहती कहने तब ना हम रोकती। हमरा कहबे, हमरा तऽ कहलकै कि मौसी ओहे जाइ छी, तऽ हम देखबे केलो पठेबे केलो, हमरा की मालूम ओहे से ओहे चलि जेतै। तोरो ने मालूम है, तोरो ने मालूम है तो अखने तू तुरंत पूग ओकरा, आ ऊ ओकरा बेइज्जत बात केलो, ओकरा बाप my के सो, अब ओकरा जल्दी लखैया तब। 1000 रुपया लबा अभी। कोनो जरूरी नहीं है 1000 रुपया के, फेर तू नत पूरा जेबा, चुपचाप साइकिल लगा निकाल लखैया ओकरा। दा ना साइकिल फेर पंचर तमचर कुछो ओते कैला उल्टा पुल्टा तू तू ला ला ला। जा ना। हां ससुरा जते आ चल हेतै एक बोतल। बुझाइ है। हां तब झूठे का नटंगबाजी करे, चल घर चल। जरा तरकारी आनि दह ना। ले हम लगाबै छी, आ बधाई साँझ में ले रामलीला चलतै रामलीला। मन चस्का के देने छ तू सब। आये भौजी, हां भाई ला सुतल रहे जे पटा देने एते के ढील। तोरे भाई ला सुतल छलियो, नहिरा गेल छलिए ना, हाँ। तो हमर छोटकी के बहिन के केस में ढील त्रिशा ओकरा ला ने सुतिया मामी रे, देखै छी कत ढील ओकरा माथा में हाय। पटा दे तू के बेटी। नहीं सुतिया करा ला बुझली ही, देखो तोरा छोटका छोटका केस में ढील। हमर भगिनी हमरा ले येबो ने करे। आ बेली खाइ पेला। ये एमर आवता, गोर लगै छी भौजी। खुश रह। एमर आवता। पकड़ दे बुआ। हमहु छियै। सुन तके। ए तू ये छा? हां। हां नीक छा। आइया तोरा लाज बीच कोनो गथर में ना लगी छौ। कथी भेलै? ई तू गेल रहे तू न्योता पूरे की न्योते में से फिर न्योता पूरे बाप के जिम्मेदारी हौ। आय ए जे जुतियावे आवे लग तो कोनो गोर लगै छियो। ए गोर कैला लगबा हमरा, तू सब त निर्लज छा। कथी के लिए हम सब कथी सब के बच्चा के लेने जा गावे गावे जहाँ से पेट पोसे जा। आ पेट पोसे छी के छी नहिरा में। ई नहिरा में आयल छा। ई के बदल को नहिरा में? अपने मन ई से। अपने मन से कुमारा जे कहला छटकट छटकट ना करा। मेहमान कथी भेलै कैले ओना बज? आ के कहीं को पूछै छी भौजी, एकरा के अये के हाथ थाली बजे ने कि मौसी होय गेलै नहीं न तपुर के मौसी होय गेल छै। साई ये सुनू न कथी भौजी सब है केना बजै छी? ए आलुआ बजै छी भौजी सब है त व्यक्ति व्यक्ति कह देब हम तोरा। तू अब घर के घर तू भगला, ओए बाबू हमरा नाव करे के बात कहिए, तोरा चक्कर में बात हम सुनै छी। बाबू के कोन सारू छी। केना छी? हे जाओ हाथ हमरे रखू महाराज, यो यहाँ सब त जेने यहाँ सब छी तेने बैठल एकरो सबके बना देलिए। सारू कैला ना बजै छी, की भेल? जाओ जी नहीं तर यो यो यहाँ त एगो धिया पुता ससुराल में जन्माबे केली, आ फेरू ससुराले में जन्माबे के प्लान करने छी। तू जन्माइबा तोरा शौक छ त जन्मा। परिवार के यहाँ सारू के मुंह जा तू एकर मुंह देखै छी त हमरा पीत लड़ैया। जन्मा ले ना तू। देखे धक्का केना मारिया। हमरा कथी कहै छी, अहाँ सहै छी धक्का। नहीं धक हे मेहमान कथी भेलै ना, ओकरा बौआ के नहीं पठेलिए, चैत है ना बैसाख में पठा ए देबै। अगला साल बैसाख में पठा देबै। ए हमरा बाबू जूता लके मारैया। ये बेटी पुतौ चैत में नहीं नहिरा ससुरा करै है। गे जब तू बुझी छी चैत में बेटी पुतौ नहिरा ससुरा नहीं करी छौ त अलुआ लागी आइले तोरा पिछाड़ी। तू चैते में आबै छै कि भदवे में आबै छै कि मलमासे में आबै छै, खाली तू बेकहले दिन में आबै छै। आ ये जे तोरा पिछाड़ी जे राजघाट बौआ छी आय धिया पुता के लागी बिल्कुल सोच छी तो। केना मारै छी नहिरा में ठीक है आकर? त कहिया दीदी सारू करो कुटुंब आबि कऽ अहाँ केना दीदी पर हाथ उठबै छी? चुप अहाँ, अहाँ तऽ बजबे नहि करियो मारा। अहाँ जकाँ निर्लज हमरा बुझाय हमरा गाँव में केकरो सारू न होतै। मारी ने तऽ अही जगह में अपना घर वाली गाछरा लके घूमो। हे हे हो हो मुंह पता ला लगा ला। अकेला मुंह पता ला लगैया। मेहमान हे। नहीं नहीं मुंह पता ला अकेला लगैया। देखबो। कथी देखाइबा? तू देखबो। देखाबा ना। ए देखाबा ना। ए कथी लेब? ए तू चल बे चल बे। चलै छी हम, चलै छी। चलि जाउ दीदी, चलि हम जाउ। साथ नहीं रहब। हल्ला होइ छै। चट में ना ए, मेहमान गोर लगै छी भैया। खुश रहो खुश रहो। यो कथी लागी हमरा यहाँ एना करै छियो घर के? जा हम घर में आउरी बिरे लगबैले छी के? आ हमरा घर के कथी गार्जियन छियै? आ यहाँ के परिवार गार्जियन है? अरे नहीं हमर परिवार गार्जियन मतलब भेलै ये बेली के दिया करा बजेली के लिए हमरा भैया चैत में आओ, चैत चल लाई। अब धिया पुता अब चल। अब वही हमर बाबू हमर बहिन वही हाथ को रखे चैत में भर के झरका। तो कहती भऽ गेलै या देखबी मौकी त अइया हम चिठार भेलै मेहमान, अहाँ ओना करबै उचित बात सारू नहीं। आइ ना आउ बड़ा हाय। ए सारू अहाँ त बजबे न करू। ये। ओहि सब चढ़ाबा रखे एलो ह तू पी के आयल छा हो जीजा देखो हे हम पी ए ए सर हे पी न छी सुन के बहिन एमरिया एमरिया तोरा कथी कहै छियौ तू चैत में एते मेहमान पितायल हो ना तो चलि जो आ चैत के लास्ट में चलि है आ बैसाख में फेर ली है होते ना अब देखी मेहमान केना बज के घर दिमाग खराब करके थाई ना अपने मरे चुप ना मेहमान। हे गला चुप हम या हमरा घर के गार्जियन नहीं बनवा अब मुंह बनल अलुआ जा करे करू ओ किया इच्छा कैला आतरी फाइ सारू यो मेहमान जइबे करते यो केना जाते रे हम लाके जाब अभी हाँ तो जाओ तो जाओ खा लू ना कनी हे हे खा लू का दे अपन जेबे में कोच के धर लिया दीदी के हे तरुआ बनले सारू हे खाओ नहीं अहाँ खाओ ना बाप जिंदगी में ना कहने छी अहाँ तरुआ अब भगरुआ मेहमान दिन दिन काटे। पेटे जाओ यहाँ तो नहीं निमन बात होते ना तो चुपू ना गलती करिए अब हमें अपना बाप से गाली बात सुने छी हम ए कथी जाओ जाओ हम सब कोई नहीं छियै ये गोरा त लागत आ, चल गोर लागे छे ये गोर लागत चल। चल खुश रह जाओ देखे ते ढौओ ने 2-4 रुपया दे देलियो ओकरा तू कथी करै छै?